ई 5 साल के कार्यकाल के अगर अहाँके रेटिंग दै के इच्छा हुए, मानि लिअ 10 पॉइंट में से कतेक पॉइंट अहाँ? ओ अपने रेटिंग देने छथिन विधानसभा में ठाढ़ भऽ कऽ। 61,000 जनता हुनका एगो बाघ चुनि कऽ पठेलक आ विधानसभा तक पहुँचैत पहुँचैत ओ बिलाड़ि भऽ गेला। हुनका हम की रेटिंग देबनि? ओ तऽ स्वयं साबित कऽ चुकल छथिन जे ओ बिलाइक बच्चा छियै। बिलाई के बच्चा है नीतीश बाबू, जहां उठा के रख देंगे हम रहेंगे। तऽ रेटिंग तऽ ओ अपने लऽ लेलखिन। तऽ पेयजल के घोर संकट बेनीपुर में भऽ गेल। हाँ, बिल्कुल। एहन जल संकट शायद निकट भूत में हम सब नहीं देखने रहिए बहुतो दिन से। एहन जल संकट भऽ गेल छल। अग्निवीर के बहाली 4 साल ले नौकरी, बड़ा दुखद रहे। हम सब पूरा बेनीपुर में चक्का जाम कऽ कऽ ई संदेश दिलियै जे नहीं, 4 साल के नौकरी नहीं, अहाँ आबी चुनि कऽ तऽ अहाँ 5 साल ला आबी। गजब के कमेंट के लिए। अग्निवीर सिर्फ 4 साल ला, हैं? ई कते दुखद छै, नहीं छै दुखद? एगो नया जनरेशन के बच्चा जा सीखते ओ ता तक ओकरा रिटायर कऽ दे। ओकरा काल्हि एतै बियाह करै लए, केओ पूछतै जे की यौ, तऽ ई तऽ रिटायर छथिन। अपना ओतऽ रोजगार नहि छै, नहि छै तऽ पलायन हेतै। आ जँ पलायन भऽ रहलै हन तऽ ओ परमानेंट पलायन छियै, एकरा नहि मानियौ, ओ फेर घर एतै। जँ चिड़ै भोरमे उड़ै छै तऽ साँझमे फेर अपना घोंसलामे गाछ पर आबै एतै छै। घोंसला। बिल्कुल। पहिला चीज देखियौ, एहिमे बड़ा दूरसँ साजिश छलै, कोनो लगके साजिश नहि छै, लम्बा साजिश छै एहिमे। अहाँ रुपैआ निकालै लए उठा दै लए जेबै तऽ ओतऽ अहाँके आधार काज करै छै, रुपैआ सन चीज लेबै तऽ आधार काज करै छै, लेकिन अहाँके वोटर साबित करै बेरमे आधार अहाँके नहि साबित करत जे अहाँ एतुका रेजिडेंट छियै, ताहि लए ओ डॉक्यूमेंट नहि छियै। किया भाई? आखिर अंतमे की भेलै? की आधार कहलकै कार्ड के सुप्रीम कोर्ट? सुप्रीम कोर्ट ने अथी अप्रूवल देने छलखिन या एतेक दिन। आब की भेलै? अखन की भेलै? एखन तऽ ओकरा जे छै से मान्यता देल गेलै ओहि आधार पर मे। 12वां देल गेलै, दऽ देल गेलै। हाँ। सर्वर डाउन है, सर्वर डाउन है। अरे भाई, डिजिटल इंडिया हो गया, अभी तक आप सर्वर को ही ढूंढ रहे हैं। एक कैसा डिजिटल इंडिया है भाई कि एक ब्लॉक का सर्वर काम नहीं कर रहा कि आवासीय बना के देगा। ई सबके चर्चा चुनाव के समय में सब गोटा करै छथिन, तऽ हम एते घुमा कऽ नहि, सोझे सवाल एकटा ई राखै छी जे मानि लिअ लोक अहाँके वोट देतै, अहाँके चुनतै, की? 80 बेनीपुर विधानसभा के वर्तमान विपक्ष के यऽ श्री मिथिलेश चौधरी जी लगमे एखन छी। हिनका संग बातचीत करब, चुनाव के विभिन्न मुद्दा पर बातचीत करब। चूँकि राजनीतियों के खेल जकाँ अगर देखल जाय तऽ मैदान सजि चुकल छै, बैटिंग के आब बारी छै, सब गोटा जे छै से खिलाड़ी मैदान में छथिन। बहुत बहुत स्वागत यऽ। बहुत धन्यवाद। की केना तैयारी चलि रहल छै एखन चुनाव के? देखियौ, चुनावके तैयारी कोनो आइ शुरू भेलै हन से तऽ नहि छै। नहि। चुनाव 2020 मे जहन हम एतऽसँ बेनीपुरसँ चुनाव लड़लहुँ आ किछु अन्तरसँ हम चुनाव हारि गेलहुँ, तऽ हम ओहि दिनसँ चुनावक तैयारी शुरू कऽ देलहुँ। आ 5 वर्षमे लगभग एहन कोनो वर्ष नहि यऽ जाहिमे जनसरोकारसँ सम्बन्धित मुद्दाके लऽ कऽ आ हमसब बेनीपुरमे सक्रिय नहि रहल होइ। तऽ चुनाव एक दिनमे, एक महीनामे, 15 दिनमे ई तैयारी नहि भऽ सकै छै। तऽ एकर तैयारी तऽ 5 वर्षसँ होइ 5 छै। वर्ष पहिनेसँ चलै छै। तऽ ओ निरन्तर जारी छै, अखनो जारी छै। एखन लोकके बीचमे जे मानि लिअ जाइत हेबै जनसम्पर्क करैके लेल, ओहिठमा की केना बातचीत होइ छै लोक सब सङ्गे? देखियौ, लोक पिछला 4 बेरसँ नीतीश जीके सत्ता मानलखिन आ लोकके किछु आकांक्षा रहै छै सरकारसँ। एहन नहि छै जे बिल्कुल किछु नहि भेलै, किछु तऽ भेलै, ठीक। लेकिन जे आकांक्षा छलै से नहि भेलै। से नहि भेलै। आ नहि भेलै तऽ आब एक बेर बदलावके आवश्यकता छै। लोकोमे ई बातके भावना छै जे नहि, लगातार हम एकहि सरकारके चुनैत आबि रहल छी आ जे हमर अपेक्षा छलै ओहिपर ई सरकार खरा नहि उतरि पाबि रहल हँ। तऽ हमसब लोक लगमे जे जाइ छियनि, जनता मालिक लग जहन पहुँचै छियै तऽ हुनकर बात पहिले सुनलहुँ, पुछलहुँ, किछु हुनकासँ सुनलहुँ, किछु हमसब अपन बात बतेलहुँ। आ ओहिमे ई छानि कऽ अबैए जे जे जेना एखन ज्वलंत तुरन्त हालमे किछु दिनसँ बारिश भऽ रहल हन, अन्यथा कनि पाछू चलब अपना सब तऽ पेयजलके घोर संकट बेनीपुरमे भऽ गेल। हँ बिल्कुल। एहन जल संकट शायद निकट भूतमे हमसब नहि देखने रहियै बहुतो दिनसँ। एहन जल संकट भऽ गेल छल, मोटा मोटी कहू तऽ राजस्थानवला परिस्थिति एतऽ भऽ गेल छल। हरेक चापाकल लगभग फेल कऽ गेल छल आ सरकारके महत्वाकांक्षी योजना छलै जल नल योजना, हर घर जल का नल, जे सौंसे ठप पड़ल छल। आब एहन परिस्थितिमे जे स्थानीय लोक छलाह, जे स्थानीय जनप्रतिनिधि छलाह, सत्ता पक्षके छोड़ि कऽ ओ सब गोटे अपन अपन एफर्ट लगेलथि। हमहूँ लगेलहुँ, हमर जे सहयोगी कमल सेठ जी छथि ओहो लगेलखिन, मझौरामे वार्ड पार्षद छथि देवकीनंदन ठाकुर जी जे कांग्रेसके प्रखंड अध्यक्ष छथिन ओहो लगौलनि। एना एना कऽ कऽ अनेको जनप्रतिनिधि जे छलाह, छोटसँ पैघ तक, मुखिया सब, पंचायत समितिके जे जीतल छथि ओ सब, सब लोकनि, पूर्व मुखिया, ई सब जगह जगह हमसब जलके आपूर्ति, कम से कम पेयजलके सुनिश्चित करैके प्रयास केलहुँ आ सरकार पर हमसब धरना कऽ कऽ, प्रदर्शन कऽ कऽ दबाव बनेलहुँ जे अविलंब एकर संकटके निदान कयल निदान कयल जाय। जन तऽ एहि तरहक बात लए सरकार तैयार नहि छै। बाढ़ि लए सरकार पहिलेसँ प्रैक्टिस कऽ कऽ तैयार नहि रहतै, सुखाड़के तैयारी नहि कऽ कऽ रखतै तऽ जनता एनामे तऽ हाहाकार भऽ जाइ छै। तऽ स्थानीय जहन एहि तरहक कोनो बात होइ छै, ई कोनो ग्लोबली भेल रहै से तऽ नहि छलै, नहि छलै, ई एरिया कनि बेसी इफेक्टेड रहै। तऽ एहिठुमका विधायकके आवश्यक रहै कि ओ आबि कऽ एकर सुध लैतथिन, ओ उपाय करतथिन। एहन वाइटल समयमे हुनकर दर्शन दुर्लभ भऽ गेल रहै, लोकके पुछनाइ तऽ दूर जाय। तऽ लोकमे एहि तरहक बात हमसब जे जाइ छियै तऽ हुनको एहि चीजके एहसास छनि जे सरकारमे हम एते सालसँ वोट दैत आबि रहलियै हन आ हमरा जहन विपदा पड़ैए तऽ ई सब नहि आबिकऽ ठाढ़ होइ छथि। तऽ वएह सब मुद्दा एहि तरहक आब हर जगहके अलग अलग छै। कतहु विकासके मुद्दा पर आओर बात होइ छै, कतहु अहाँ बाजारमे जेबै तऽ ओहिठुमा जामके समस्या घोर छै। अहाँ आइके स्थिति ई भऽ गेल छै जे धरौड़ासँ लऽ कऽ बेनीपुर हाट चौक लग तकके परिस्थिति भयावह बनल छै। जगह जगह अहाँके हरदम जामके स्थिति छै, जकरा आसानीसँ निपटल जा सकै छै अगर भावना हुए तऽ। एकर उपाय कयल जा सकै छै, ई होइवला छै, नहि करै छियै अहाँ। एहिके प्रति अहाँके मोनमे जे छै से कोनो एहन प्रकारके विचार यऽ जे एकरा केना जे छै से हटायल जा सकै छै? एकदम हमरा विचार यऽ आ ई हटायल जायत। हमर सबक सत्ता आबऽ दिअ, सरकारमे आबऽ दिअ, एकदम अहाँके जाम नहि भेटत आ सुचारू ढङ्गसँ चलायल जा सकै छै। हर व्यक्ति, हर ओ आदमी जे गाड़ी घोड़ासँ चलै छथि वा पैदल चलै छथि या साइकिलसँ चलै छथि, ककरो अहाँ रोकि देबै, रुकि जेतै तऽ ओकरा कष्ट होइ छै, रौद अपार होइ छै, कखनो बुना बुनी हुअ लगै छै। आब एहन परिस्थितिमे तऽ लोक चाहैत रहै छै ने जे एहिसँ निजात भेटय। बात 2 दिन 4 दिन होइ छै, कखनो कोनो हमर माननीय उच्च न्यायालयके जज साहब अबै छथिन तखन कखनो खाली भऽ जाइ छै, कखनो जे हमर सभक जिलाके जज साहब अबै छथिन तऽ गोटेक दिन अहाँके खाली भऽ जाइ छै। अदरवाइज ई परिस्थिति बहुत खराब बनल रहै छै। जँ अहाँ अस्पतालक समस्या लऽ कऽ जेबै तऽ सब डिविजनल अस्पतालके जे स्थिति छै ओ अहूँसँ नुकायल नहि यऽ। कए बेर हम ओहिठुमासँ ग्राउंड रिपोर्टिंग सेहो केने छी, लाइव तक केने छी, लाइव केने छी, अहाँ परिस्थितिसँ अवगत छी। मूल छै कि जे हमरासँ जिला मुख्यालयके दूरी तकरीबन 30 से 35 किलोमीटर हमर DMCH छै। ठीक। एहि सरकारमे बड्ड आशा रहै जे DMCH मे किछु सुधार हेतै, लेकिन ओ दिन प्रतिदिन ओहो बीमारे होइत चलि गेलै। आब की परिस्थिति भऽ जाइ छै, छोटो सन केसमे हम पहिलैयो ई बात कए बेर कहलहुँ कि बेनीपुरमे कोनो पेशेंट गेलै, ओकरा एतऽसँ रेफर कऽ देलक, ओतऽसँ गेलै DMCH, ओ रेफर कऽ देलक PMCH। रेफरके खेल गरीब आदमी खेला रहलै, लेकिन इलाज सुचारू नहि भऽ रहलै। एहि लेल किछु ने किछु तऽ सरकारमे जे बैसल लोक छथिन, हमर माननीय विधायक छथिन, ओ सरकार तक जेथिन, मंत्री तक जेथिन, एगो ठोस बात करथिन ने जे भाई हमारे यहाँ सब डिविजनल हॉस्पिटल है, अनुमंडलीय अस्पताल, हमारे यहाँ PHC है, कम से कम इसको तो APHC तऽ हिनका सब बुते नहिए भेलनि चलायल, कमसँ कम पीएचसी आ अनुमंडल अस्पतालके तऽ ठीक रखबै जे ई 22 पंचायतके जे बेनीपुर प्रखंड छै एकरा तऽ कमसँ कम इलाज भेटौ। सही बात छै। ई नहि भऽ पाबि रहलै। ई अहाँ देख रहल छी, अहूँ रिपोर्टिंग केने छी। तऽ एकरा केना सुधार कयल जा सकै छै? चूँकि मानि लिअ ओहिठमा डॉक्टर सबके, चूँकि हम एक दिन जे छै से पूरा रिपोर्ट एक दिनका पूरा लेने छलियै हँ, तऽ दिना 629-30 टाके लमसम जे छै से मरीज अनुमंडल अस्पतालमे गेल छलखिन हँ। बाँकी सर्दी बुखार जुकामके लेल छलखिन यऽ, आओर बहुत रङ्गके चूँकि अस्पताल छै तऽ बहुत रङ्गके बीमारीके लेल। ओहिठमा एकटा व्यक्ति हमरा पुछलथि, कहलथि जे यदि एहि जगहके अगर हर पञ्चायतमे जेना अस्पताल बनल छै, अगर ओकरा सुचारू रूपसँ चलायल जाय, एकटाके डॉक्टर ओहिमे बैसा देल जाय, तऽ साधारण जे बीमार रहै छथि आदमी, जेना सर्दी बुखार जुकामके लेल अनुमंडल अस्पताल तक आबऽ पड़ै छनि, ओ नहि आबि कऽ ओहिठमा इलाज करा लेथिन, आओर एहि जगह परमे ओहिसँ अधिक चीजके लेल जे छै से एहि जगह परमे एता। तऽ एकरा अहाँ जे हॉस्पिटलके बारेमे चूँकि अहाँ जे चर्चा केलियै हँ, तऽ अहाँके अगर सरकार आबै छै या फेर जनता अहाँके चुनै छै, तऽ ओहि अस्पतालके अहाँ कई प्रकारसँ सुचारू रूपसँ मानि लिअ चलाबऽ चाहै छी? सबसँ पहिला चीज ई होइ छै कोनो अस्पतालके चलबै लए, ओहिमे हमर चिकित्सकके स्वीकृत पद कते छै। ठीक। जाहि कैपेसिटीमे हम बेड देने छियै, जतेक बिस्तरके हमर अस्पताल छै, ओहि अनुसारसँ जतेक चिकित्सकके पद ओहिठुमा भेल छै सृजन, ओते चिकित्सक पहिले छथिन कि नहि। मानि लिअ जे हम एके आदमीके रोस्टरमे लगातार दबाव देबै तऽ ओ काज नहि कऽ पेथिन। केना करथिन? ओहो बीमार पड़ि जेतै। रेस्ट हुनको चाही। ओहो मशीन नहि छिया, इंसान छिया। तऽ पहिला तऽ ई चीज देखियौ जे ओहिठुमा हमरा लगमे जेना अहाँ कहलियै ए पी एच सी सरकार कतहु नहि चलबैमे सक्षम छथि। पूरे बिहारके इएह स्थिति छै। ए पी एच सी सबठुमा ठप पड़ल छै लगभग। पी एच सी वर्तमानमे बहेरामे नया भवन बनि रहल छै, ताहि दुआरे ओहो शिफ्ट भऽ गेलै हँ। तऽ अखन अधिकतर प्रेशर चलि गेल छै सब डिविजनल हॉस्पिटल। जहन हमरा ई बुझल यऽ जे प्रेशर ऊपर जेतै तऽ तैयारी करबै हमही या दोसर करतै? सत्तामे तऽ हमही छियै ने, करऽ पड़त। बिल्डिंग बनबै लए हमही गेलियै हँ ने, पुरनाके हमही रोकलियै हँ ने, तऽ हमही ने ओकर व्यवस्था करबै। सबसँ वाइटल की छै जे कोनो चीज ई सरकार बिना तैयारीके कऽ लै छै तऽ लोक सफरके अन्तमे करतै। तऽ जे अहाँके चुनिकऽ बैसेलक, जे जनताके वोटसँ अहाँ बैसल छियै, अन्तिम छोर पर प्रभावित वएह होइ छथिन। हुनका केना कऽ सुविधा होय ताहि लए अहाँ बैसल छियै ओहि गद्दी पर। ओ बिसरि जाइ छथिन, भेड़ बकरी जेना छोड़ि दै छथिन। बहुत आदमी हमरा मानि लिअ ई बात पुछलथि, कनि आओर पाछू चलै छी, चूँकि अहाँ जे समयमे बिजनेसमे रही, बहुत आदमी हमरा पूछै छथि जे यदि हुनकासँ अहाँके बातचीत हुए तऽ हुनका पुछबनि जे बिजनेससँ राजनीतिमे आबैके की उद्देश्य? बहुत बढ़िआँ। देखियौ, हम राजनीतिमे कोनो अखनसँ जुड़ल छी से नहि। ठीक। वर्ष 1900 अप्रत्यक्ष रूपसँ 93सँ अप्रत्यक्ष रूपसँ, लेकिन प्रत्यक्ष रूपसँ 2020सँ लमसम चुनाव चुनाव हम पहिला लड़लहुँ 2020मे। लेकिन राजनीतिसँ जुड़ल अहाँ ई कहियौ अप्रत्यक्ष रूपसँ, लेकिन अप्रत्यक्षो रूपसँ जँ अहाँ फुल टाइम ओहिमे इन्वॉल्व छियै तऽ अहाँ ई मने बुझऽ पड़त जे ओ आदमी जनसेवे लए हरदम अपन समय देने छै। हम कोनो व्यापार जे केलहुँ से कोनो बड्ड नमहर हम व्यापारी छी से बात नहि छै। छोट मोट व्यापारी हम छी, छोट मोट व्यापार हम केलहुँ। आ व्यापारमे एहन नहि भेलै जे ओहन टाइपके हमर व्यापार नहि छलै जे भोरसँ हम गलापर बैसी आ साँझ तक बैसल रही तखने ओ व्यापार चलल। हम तहु तरहक व्यापार नहि केलहुँ। तऽ हम व्यापारसँ बेसी सब दिन जनसेवाके अपन ध्येय बुझि कऽ सब दिन हम एहिमे लागल। प्राथमिकता सब दिन जनसेवाके देलियै। हम कहियो व्यापारके प्राथमिकता नहि देलियै। कि सत्ता मानि लिअ लोक सेवाके लेल जे छै, चूँकि 5 सालसँ अहाँ लगातार जे छै से ई चीज हमहूँ सब देखै छियै आओर पब्लिको देखै छै जे 5 सालसँ अहाँ हर मुद्दापर सवाल पूछैत रहै छी। एकटा हमरा मोनमे प्रश्न आबैए जे कि जनसेवाके लेल सत्ता जरूरी छै? जनसेवाके लेल सत्ता नहि जरूरी छै। हम तऽ 5 सालसँ विपक्षमे रही, लगभग 3 साल पाछू चलू बाढ़ि आबि गेल छलै। पूरा जतेक अपन कटबासासँ लैत ई पिपरा तिपरा ई जतेक पूरा इलाका छै, ई अपन टोटाही मुसहरी ई सब पूरा बलनी तलनी लैत फुतलाहा तुतलाहा लैत सब जगह प्रभावित भऽ गेलै बुरी तरीकेसँ। स्थिति एहन गम्भीर भऽ गेल रहै ओते दूरमे जे लोकके घरमे पानि बुरी तरीकेसँ जरिसो तरिसो सबटाके लऽ कऽ घुसि गेल रहै। हमसब एक्टिव भेलहुँ। हमर जे महागठबंधनके सहयोगी दलके जे हमर अध्यक्ष छथि नीलाम्बर यादव जी, हमर जे वर्तमान अध्यक्ष छथि अखन कांग्रेसके देवकीनंदन ठाकुर जी, हम सब गोटे नगरके जे अध्यक्ष छथि तनवीर जी, हमसब सब गोटे एकटा टीम बना कऽ आ एक एक मुसहरी, एक एक टोला, जरसो, हर जगह अपनेसँ जाकऽ हमसब अनुमंडलाधिकारीसँ भेंट कऽ कऽ सबठुमा इमीडिएट किचन चालू करेलहुँ। कहाँ हम सत्तामे रही, कहाँ आवश्यकता पड़लै सत्ताके। सरकारमे जे पदाधिकारी छथिन, सत्तामे रहिए या विपक्षमे रहिए, जन सरोकारसँ जे आवश्यक चीज छै अगर नहि हेतै तऽ हमरा आन्दोलनके रूप दिअ पड़तै। जँ अहाँ कऽ देबै तऽ हम कोनो अपना लए तऽ नहि ने कहि रहल छी, हम तऽ जन सरोकारसँ जुड़ल चीज छियै। ओकरा जे अहाँ सामुदायिक किचन नहि चालू करबै तऽ हुनका सबके भोजन कतऽसँ भेटतनि? गरीब परिवार छै, दिहाड़ी कमा कऽ भोरसँ साँझ बनै छै तहन परिवार चलै छै। आ ओहन परिस्थिति छै जतऽ ओकरा बाल बच्चा परिवार सुरक्षित नहि छै तऽ भोजन तऽ दूर जाय, काज कतऽ भेटतै? सही बात छै। कांग्रेसके कोन एहन चीज अहाँके नीक लागल जे अहाँ कांग्रेससँ जुड़लियै? देखियौ, हम सबसँ पहिले एगो इंसान छी। ठीक। तऽ हम दोसरोके इंसान बुझियै, ई बड्ड आवश्यक छै। ठीक। अहाँ कोनो दलमे छियै आ ओ दल धीरे धीरे विचारधारा ओकर बदलैत चलि जाइ छै समय सङ्गे, एहि दुआरे जे ओकर नेता बदलै छै तऽ ओकर विचारधारा बदलि जाइ छै। आ ओहि विचारधारामे जे पूर्वमे जहिया हमसब अन्य दलमे रही तऽ ओहि दिन जे ओकर विचारधारा सङ्गे हम जुड़ल रहियै, ओ बादमे हम ओ विचारधारा कतहु ने कतहु कॉन्ट्राडिक्ट हुअ लगलै। हमरा सेटिस्फैक्शन ओहिसँ नहि रहै। एहि दलक विचारधारा कांग्रेसके सब दिन रहलै सर्वधर्म समभावके विचारधारा, हम भी जिए और भी जिए, ठीक, सभी का मान बराबर, नफरत बिल्कुल नहीं करना चाहिए, हर इंसान इंसान है, ई सबके लेल छै। तऽ हमरा उम्हरसँ जहन लागल जे नहि ई विचारधारा बढ़िआँ छै तऽ हम फाइनली कांग्रेसमे एलहुँ। हमरा नीक लागल ई विचारधारा, तैँ हम एलहुँ। आ ओ कंटिन्यू रहबै कांग्रेसमे? एकदम रहबै, एकदम जुड़ल रहबै। यदि चूँकि किछु दिन पहिने हम कमल सेठ जी संगे पॉडकास्ट केने रही, हुनका संगे एहिना बातचीत केने रही, तऽ हुनकर एकटा नारा जो लऽ कऽ राजनीतिमे कदम रखने छलथि यऽ जे बाहरी भगाओ क्षत्रियो को लाओ, जे बाहरी भगाओ बेनीपुर हाँ, हाँ। ई नारा हमर छी। एकदम। एक के कॉपी पेस्ट करत एकदम चले एकदम एकदम। एखन तक बेनीपुर कांग्रेस के सीट छै और कांग्रेस से श्री मिथिलेश चौधरी जी आर महागठबंधन के सदस्य छी अहाँ सब गोटा, तऽ की एहि बेर पार्टी हुनका टिकट दै छथिन तऽ अहाँ हुनका समर्थन में एबै? तो हमरा जवाब देने छलै जे करलहुँ और सार्वजनिक घोषणा केलहुँ जे भी केओ बेनीपुर के बेटा के टिकट देतै जे पार्टी, तकरा हम डोनेशन सेहो देबै। अच्छा। आ 15 दिन क्षेत्र में घुमबो करबै और 10 टा 11 टा गाड़ी सेहो देबै। कि अहाँके मानि लिअ ई चीज एहि बयान के बाद जे छै से कोनो प्रकार के मनमे एहन प्रकार के? देखियौ, बाहरी भगाओ, बाहरी भीतरी लए की हेबाक चाही? नहि, चूँकि हर चुनाव में एहि प्रकार के एकटा मुद्दा आबि जाइ छै ने जे बाहरी बाहरी बाहरी। ठीक छै, अहाँ हमरा बाहरी कहब, हम कोन प्रकारे बाहरी छी हमरा कहब तहन ने। ई तऽ मानि लिअ जे जनता या किछु जे एखन वर्तमानमे जे छै से उम्मीदवार सब नारा लगा रहलखिन वएह कहि सकै छथि। हालाँकि आब हमरा जे आगू बात हैत तऽ हम हुनका पुछबनि जरूर जे कई प्रकारसँ बाहरी, हम जरूर पुछबनि ई बात। हमर लगातार हम बनल छी, लगातार हम छी आ बेनीपुरसँ हम अनेको तरहे अपन जन्मसँ लऽ कऽ अपना पुत्रके जन्म तक, हमर पितासँ लऽ कऽ हमर ग्रैंडफादर दादा तक, हम सब आदमी बेनिएपुरसँ जुड़ल छी। हमर बाबा जे छलखिन हुनकर मातृक हाबीडीह छियै, बेनीपुर क्षेत्र छियै। हमर पिताके मातृक उफरदाहा छियै, बेनीपुर क्षेत्र छियै। हमर मातृक बेनीपुर हनुमान नगर छियै, बेनीपुर क्षेत्र छियै। हमर पुत्रके मातृक सजुआर छियै, बेनीपुर क्षेत्र छियै। तऽ हम केना बाहरी छी? हमरा ई तऽ साबित कऽ दिअ ने जे हम बाहरी छी। हम जे अन्नो खाइ छी तऽ पहिला बूथ जे अबै छै मौजे तरौनीमे, ओहि तरौनीके जमीन जोति कऽ हम खाइ छी, ओहिमे हमर जमीन अछि, पुश्तैनी जमीन अछि। हम लैंड रिसीट अखन तक कटबै छी ओकर, ओ हमरा कब्जामे अछि, ओहिठुमासँ धान चाउर गहूँम लबै छी उपजा कऽ, तऽ जमीन हमर अछि। नहि, हम ई सवाल एहि दुआरे रखलहुँ जे हर चुनावमे ई एकटा मुद्दा बनि कऽ आबै। भऽ सकै छै अनका लग, हम नहि अपनाके बाहरी कहियो मानलियै, हम कहि तऽ रहलहुँ हम बाहरी छियै। बिल्कुल। हम तऽ साबित कऽ सकै छी हर तरहे जे हम बेनीपुरमे जुड़ल छी, बेनीपुरक छी। पिछला 5 सालसँ अहाँ राजनीतिमे एहि प्रकारसँ सक्रिय छियै, हर पब्लिकसँ लगभग जे छै से भेंट बातचीत करै छियै, चूँकि एज विपक्षके रूपमे एहि 5 सालमे कोनो एहन प्रकारके किछु यादगार ओ पल जकरा बिसरल नहि जा सकैए? एकटा अहाँ पहिने कहलियै जे जल संकट जे भेलै से जल संकटके एखन चर्चा अहाँ केलियै हन, तकर बाद आओर कोनो? अनेको बेर एहन भेलै हँ, जेना कहलहुँ बाढ़िओवला खिस्सा कहलहुँ, ओहो एहिना परिस्थिति भेल रहै। ओते दूरमे जहाँ देखती तऽ बड़ा भयावह स्थिति रहै। सत्ता गायब, विपक्ष सक्रिय, ओतऽ हमसब करेलहुँ। ई जे अखन जे जल संकट छै ओहि लऽ कऽ जते हमसब हल्ला केलहुँ, आब धीरे धीरे लगभग पहल भऽ कऽ हर पंचायतमे। चूँकि ओ जल संकट वाला मे हमहूँ सब ग्राउंड रिपोर्टिंग केने छी और कए जगह चक्का जाम सेहो भेल छै, तऽ ओ चीज हमहूँ सब देखलियै। तऽ एहि तरहे हमसब 5 वर्षमे अलग अलग अनेको मुद्दा जे सरकार लोकहितमे नहि केलकै ओहिके लऽ कऽ हमसब अनेको बेर गेल छी, धरना प्रदर्शन केने छी। जेना अग्निवीरके बहाली, 4 साल लेल नौकरी, बड़ा दुखद रहै। हमसब पूरा बेनीपुरमे चक्का जाम कऽ कऽ ई सन्देश देलियै जे नहि, 4 सालके नौकरी नहि, अहाँ आबी चुनि कऽ तऽ अहाँ 5 साल लए आबी। गजब के कमेंट केलियै। अग्निवीर सिर्फ 4 साल लए, ई कते दुखद छै, नहि छै दुखद? एगो नया जेनरेशनके बच्चा जा सिखतै ओ ता तक ओकरा रिटायर कऽ दियौ। ओकरा काल्हि एतै बियाह करै लए, केओ पुछतै जे की यौ तऽ ई तऽ रिटायर छथिन। लेकिन एकटा चीज तऽ आओर भेटै छै ने, जे ओहिमे हर चीजके एक्सपीरियंस भेटै छै, तकर बाद रिटायरमेंटके समय किछु पाइ भेटै छै जाहिसँ अलगसँ ओ बिजनेस सेहो स्टार्ट कऽ सकै छै। देखियौ, ई अहाँ हुनका स्वरोजगारमे प्रेरित कऽ रहलियनि जे अहाँ बिजनेस करू, सब ठीक करू। अहाँ हुनका लऽ कथी लए गेल रहियनि? हुनकर चुनाव कथी लए भेल रहनि? देशके रक्षा लेल, सुरक्षा लेल, देशके रक्षा लेल। अहाँके लागैए जे 4 वर्षमे ओ एते एक्सपर्ट भऽ कऽ सब चीज सीख कऽ चलि जेथिन, फेर जे नवका एथिन अहाँ रोज सिखैबते रहबै देशके सुरक्षा? ट्रेनिंग तऽ 9 महीनाके होइ छै। हमर बात बुझियौ, सिर्फ ट्रेनिंगे वएहटा ट्रेनिंग नहि छियै। जाहि दिनसँ ओ जाइ छथिन अपन ड्यूटी पर, ओ रोज एकटाके ट्रेनिंग होइ छै आ धीरे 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 ओ परिपक्व होइ छथिन। अहाँ जा सीनियरिटीके बेर हेतै, किया सीनियरिटीके किया राखल गेल छै? जे केओ कॉन्स्टेबलमे बहाल भेल, कॉन्स्टेबलमे रिटायर कऽ दैतियै। अहाँ हेड कॉन्स्टेबल बनबै छियै, एएसआई बनबै छियै, एसआई बनबै छियै, तहिना ओहोमे हवलदार बनबै छियै, सार्जेंट मेजर बनबै छियै। असलमे छै कि जे तजुर्बासँ ओकरा पर अहाँ ओकरा प्रमोट करै छी। ठीक, हिनका एते दिन रहलखिन, हिनका एते तजुर्बा छनि, आब हिनका एहिपर प्रमोट करबनि तऽ एहिसँ निचलाके खींच कऽ आनतै। ई सब चीजके समाप्त कऽ देलियै, ओ आवश्यक छलै। केहन केहन घटना अपना देशमे भऽ रहलै हँ, तऽ सब पर नजर दियौ, सबके देखियौ। अन्तमे सबसँ हम होइ, केओ होइ, दल सब बादमे छै, देशहित सब सर्वोपरि छै। ठीक, हमर उमर 47 48 साल भऽ गेल, हमर बच्चा अपकमिंग छै, ओ हमर देश सुरक्षित रहतै, हमर देश जँ विकासशील रहतै आ विकासशीलसँ विकसित दिस जेतै तऽ आबैवला पीढ़ीके फायदा हेतै। सिर्फ साम्प्रदायिक बात कऽ कऽ आ एक दू सम्प्रदायमे बाँटि कऽ राजनीति नीक बात नहि छै। बड़ी नीक लागल अहाँके विचार। एखन हालेमे जे छै से वोट चोरीके लऽ कऽ जे छै से एकटा अधिकार यात्रा निकलल रहै, वोटर अधिकार यात्रा। अहीं सबके पूरा टीम जे छै से पूरा ऊपरसँ शीर्षसँ लऽ कऽ सबगोटा जे छै से एहिमे व्यस्त छलियै। बहुत नीक ई विचार रहलै। की केना एकर अथी छलैए? हालिया एकटा घटना अहाँके स्मरण हैत जाहिमे अहूँ रिपोर्टिंग केने रही। अपना सबके बगलमे हमरा बेनीपुर विधानसभामे एगो पंचायत छै रमौली, ओहिमे चुनाव री पंचायत चुनाव फेरसँ भेलै हाईकोर्टके आदेश पर। पूर्णा मुखिया जी के कोनो कारण हाँ, जे भी भीतरी कारण होते, हम चूँकि डिटेल में नहीं गेल छी, लेकिन ओतऽ फेरसँ मतदान भेलै। आ ओहि मतदान दिन अहाँ एकटा रिपोर्टिंग केने रही जे हमहूँ सब देखने रही, आ फेर हमसब गेल रही तऽ हमरो सबके पता लागल जे एकटा मतदाता टोटलके नामे काटि देल गेल रहै। वोट भऽ रहल छै, मतदाताके नाम गायब छै। आ आइ फेर वएह मतदाता पुनः मतदाता बनि गेलखिन हमरा सबके हल्लाके बाद। ई हम एकटा प्रमाण देलहुँ एहि दुआरे जे अहाँ प्रश्न पुछलहुँ, अहाँ ओकर गवाह छलहुँ, तेँ वएह प्रमाण देलहुँ। लेकिन ओकरा तऽ सुधारो भऽ गेलै आब। हम कहाँ कहि रहल छी जे सुधार, हमहूँ तऽ वएह हल्ला कऽ रहल छी सुधार करू। हम की कहि रहल छी, हमहूँ वएह कहै लए एतेटा वोटर अधिकार यात्रा निकाललियै ने जे जे वोट आइ अहाँ वोटरके नाम काटि देबै, ठीक, जे बाहर गेलै। देखियौ, 2-3 टा चीज बड़ा गौरसँ ध्यान दियौ, सब आदमी एहिपर ध्यान दिअ पड़तै। अपना ओतऽ रोजगार नहि छै, नहि छै तऽ पलायन हेतै, आ जँ पलायन भऽ रहलै हन तऽ ओ परमानेंट पलायन छियै, एकरा नहि मानियौ, ओ फेर घर एतै। जँ चिड़ै भोरमे उड़ै छै तऽ साँझमे फेर अपना गाछ पर एतै घोसला। बिल्कुल। तऽ ओ जे पंजाब गेला हन या हरियाणा गेला हन या अखन हमर सहनी समाजके लोक डालकोला गेला हन या पूर्णिया गेला हन, तऽ एहि लए नहि गेला हन जे ओतऽ घर बना कऽ बैस जेता। ओ एहि लए गेला हन जे हुनका रोजी रोटी एतऽ नहि भेटतनि, तेँ ओतऽ गेला हन। आ जँ ओतऽ गेला, ओ कमाए वास्ते गेला, अपना परिवार चलबै वास्ते गेला, आ ओ ओहि बीचमे अहाँ सर्वे करा देलियै, हुनका परिवारमे ताला लागल छल। चूँकि अखन जते सहनी परिवार अहाँके भेटत ओ सबके सब चलि जाइ छथिन, पूरा परिवार बच्चा सब समेत। आ एहि बीचमे अहाँ सर्वेमे आबि गेलियै, अहाँ नाम काटि कऽ हटा देलियै। किछु दिन पहिने अहाँ एकटा सोशल मीडिया पर पोस्ट केने रहियै जे 6200 किछु, हमरा याद नहि पड़ि रहल यऽ, 6200 किछु वोटरके नाम कटलै हँ बेनीपुरसँ, ई अहाँ पोस्ट केने छियै। 45,600 वोटरके नाम काटने रहै, जे पहिला लिस्ट देने रहै डिलीशन लिस्टमे। जहन ई वोटर अधिकारके हल्ला शुरू भेलै, ई एते वोटरके ओ सब डिलीशन लिस्टमे देने रहथिन, 45,600। तकर बाद जहन आब फेर हल्ला हंगामा शुरू भेलै सब तरफ, तऽ चुनाव आयोगके शायद लगलै जे नहि। सबसँ पहिला चीज देखियौ, एहिमे बड़ा दूरसँ साजिश छलै, कोनो लगके साजिश नहि छै, लम्बा साजिश छै। एहिमे अहाँ रुपैआ निकालै लए उठा दै लए जेबै तऽ ओतऽ अहाँके आधार काज करै छै, रुपैआ सन चीज लेबै तऽ आधार काज करै छै, लेकिन अहाँके वोटर साबित करै बेरमे आधार अहाँके नहि साबित करत जे अहाँ एतुका रेजिडेंट छी, ताहि लए ओ डॉक्यूमेंट नहि छियै। किया भाई, आखिर अंतमे की भेलै? आधार कहलकै सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्ट ने अथी अप्रूवल देने छलखिन या एतेक दिन। आब की भेलै, अखन की भेलै? एखन तऽ ओकरा जे छै से मान्यता देल गेलै ओहि आधार पर मे। 12वां देल गेलै, दऽ देल गेलै। सुप्रीम कोर्ट में कोनो बात अहाँ ओहि दिन कहि देबै ओहि दिन भऽ जेतै से तऽ सम्भव उच्चतम नहि। न्यायालय छियै, ठीक, सुनवाई करतै, दुनू पक्षके सुनतै, तकर बाद ने निर्णय देतै। लेकिन जाहि आधारके लऽ कऽ सबसँ पहिले अहाँ विरोध केने रहियै, जहन ई आधारके बात एलै, तकर बाद जहन अहाँ सत्तामे एलियै तऽ आधारके सबसँ बड़का झुनझुना बना कऽ सबके गर्दनमे पहिरा देलियै। जहन आधारके अहाँ मान्यता देने छियै तऽ ई केना भेलै जे वोटर बनेलहुँ अधिकार आधार नहि मान्यता ओकर भेटतै? पहिला, ठीक। आ जँ आधारके मान्यता भेटतै, एहि बीचमे अहाँके हम एकटा आओर घटना बता दियै वोटर अधिकार वलामे। जहन हमसब लोकके मांगऽ लगलखिन बी एल ओ सब, तऽ अन्त भेलै जे जाहि आधारके नहि मान्यता भेलै तऽ भेलै जे अहाँ आवासीय प्रमाण पत्र बना कऽ दऽ दियौ। जहन ओकरा ऑनलाइन करियै तऽ एकटा ऑनलाइनके केलामे 7-7, 8-8, 10-10 दिनमे ओ आवासीय नहि भेटै छलै। साजिश ततऽ तक रहै, कहै सर्वर डाउन है, सर्वर डाउन है। अरे भाई, डिजिटल इंडिया हो गया, अभी तक आप सर्वर को ही ढूंढ रहे हैं? कैसा डिजिटल इंडिया है भाई कि एक ब्लॉक का सर्वर काम नहीं कर रहा कि आवासीय बना के देगा? ई तऽ धन्यवाद हम करै छियनि उच्चतम न्यायालयके न्यायाधीश महोदयके जे ई देलखिन जे बहुतो वोटर वोटर लिस्ट। ई साजिश तऽ बहुत लम्बा केने रहथिन ई सब। आइ अहाँ वोटरसँ हटा देबै, जँ वोटर केओ छैहे नहि तऽ राशनमे किया ओकर नाम रहतै? तऽ काल्हि राशनसँ हटेबै, परसू ओकर नागरिकता समाप्त कऽ देबै। चलू, नीक लागल, ई बहुत नीक बात कहलियै अहाँ जे आइ वोटरके अधिकार खतम भेलै, काल्हि आओर चीज समाप्त भऽ सकै छै, सब चीज भऽ सकैए। चूँकि अगर एकटा एंगल देखल जाय इहो तऽ इहो सम्भव छै। आब हमसब आबै छी एखन वर्तमान चुनाव जे होइवला छै ताहि परमे। अहाँके मोनमे की केना प्लानिंग छै? मानि लिअ, चूँकि जनताके बीचमे अहूँ जाइ छियै, एकटा उम्मीदवारके रूपमे अपना आपके पेश करै छियै, आओर पिछला साल जे छै से अहाँ चुनाव लड़ल छलियै यऽ, द्वितीय स्थान परमे छलियै यऽ। एहि अगिला 5 सालके अगर जनता अहाँके चुनै छथि आओर अहाँ जीत कऽ आबै छियै तऽ अगिला 5 सालमे कोन एहन 5टा काज रहतै तकरा अहाँ प्रमुखतासँ देखबै? देखियौ, अखन जे वर्तमानमे चुनाव हमसब लड़ै जेबै तऽ ओहिमे हर परिवारके 28 लाख रुपैआके गारंटी हम दऽ रहलियै हन, हमर सरकार जो एतै तऽ ओ ओकर रूप अलग अलग छै, जकरा हर घर अधिकार गुलदस्ता योजनाके नामसँ हमसब जनताके बीचमे लऽ कऽ जा रहलियै हन। अखन कतेक अमाउंट कहलियै? 28 लाख रुपया हर व्यक्तिके, हर परिवारके। अच्छा, हर परिवारके। हर परिवार, हर परिवारके लाभान्वित हेतै हर परिवार। ओहिमे अलग अलग तरहक योजना छै, माय बहन मान योजना छै, वृद्धके पेंशन, विकलांगके पेंशन, ओकर बढ़ोतरी छै आ हर साल ओ बढ़तै सेहो ओहिमे स्कीम छै। 25 लाख रुपैआके हमसब स्वास्थ्य गारंटी देबै, इंश्योर। चूँकि आब की छै कि बीमारी जहिना बढ़ि गेलै तऽ इलाजो बहुत महग भऽ गेलै। अहाँ बहुतो ठाम एहन अस्पताल छै जाहिठुमा गरीब हमर एहि दुआरे नहि करा पाबै छथि जे ओते राशि हुनका लग नहि छै। लेकिन ताहिके लेल तऽ एकटा आयुष्मान कार्ड योजना निकललै जाहिसँ 5 लाख तक के इलाज करबा 5 लाख। हम ओहि 5 लाखके गारंटीमे सब इलाज नहि सम्भव छै। 5 लाखके अन्दरमे हर इलाज कवर नहि छै। तऽ 25 लाख तकके एक परिवारके गारंटी। नीक विचार यऽ, नीक सरकार के। ई हमर दल के महागठबंधन के नीति, महागठबंधन भऽ गेलै सरकार के नीति। लेकिन अगर हमरे सरकार के नीति हमरा जनता पर सेहो लागू हेतै। ठीक, जतऽसँ हम उम्मीदवार बनबै आ जो हमर सरकार अबै छै तऽ वएह नीति लऽ कऽ हम अपना जनताके लाभान्वित करबै। हम ई जे प्रश्न केलहुँ, मानि लिअ ई सरकारके योजना जे छै ओ तऽ सरकार अगर हुनकर बनै छै, ओ फेर अहाँ रहियै या ABC केओ पर्सन रहथिन, तऽ सरकारके योजना आम जनता तक ई तऽ सबके लेल बराबर रहतै। हम कहलहुँ जे अहाँके नजरिमे कोनो 5टा एहन काज बेनीपुरके लेल जकरा अहाँ प्रॉपरली ओकरा प्रमुखता देबै। 5टा केना, बहुतो काज छै बेनीपुर। ताहिमे मानि लिअ 5टा एहन प्रमुखता दैवला काज जकरा अहाँ जे छै से सबसँ पहिने कोशिश करबै एकरा समाधान करैके। देखियौ, बहुत दिनसँ अहाँ एकटा चीज देखैत हेबै जे बेनीपुर न्यायालय जे छै एकरा न्यायालयमे सब चीज तऽ भेट गेलै, क्षेत्रे एकर काटि लेल गेल छै, बड्ड कम क्षेत्र एकरा भेटल छै। तऽ क्षेत्र विस्तार तऽ बड्ड आवश्यक छै, ई एकटा आवश्यक चीज छै। आ ओहिसँ एकटा आओर चीज छै जे नियरर पॉइंट पर बहुत सारा एहन जगह छै जकरा छोड़ि देने ओहो ठुमका लोकके बहुत लम्बा जाय पड़ि रहलै। जे हमरासँ बेनीपुर कोर्ट 11-12 किलोमीटर पर छै, ओही काज लए ककरो 40 किलोमीटर आगू जाय पड़ि रहल है। ई बहुत आवश्यक छै जे एहिठुमा एकर विस्तार हुए। एहिसँ दुनू बात हेतै। एहिसँ बेनीपुरमे जे हमर अधिवक्तागण छथि, हमर जे कोर्टमे जुड़ल लोक छथि, हुनको फायदा हेतनि, आ जे जुड़तै एरिया नियरर पॉइंट पर जे छूटल छै हुनको फायदा हेतनि। अनावश्यक बहुत खर्चसँ बचता, दूरी कम हेतनि, समय हाथमे रहतनि। नहि तऽ आब ट्रैफिकके जे स्थिति छै ओहिमे एतऽसँ एक बेर लहेरियासराय गेनाइ बहुत टफ काज भऽ गेल छै। तऽ जे लहेरियासरायके नियरर पॉइंट पर छै ओकरा अहाँ ओतऽ छोड़ि दियौ, एकरा अहाँ एतऽ लियौ। ई बहुत आवश्यक छै केनाइ। दोसर की छै कि अखन तक सरकारके तरफसँ बड़ा उदासीन छै पब्लिक ट्रांसपोर्ट। हमरा ओतऽ पब्लिक ट्रांसपोर्ट सरकारके तरफसँ किछु नहि छै, नगण्य छै। अहाँ गौर करबै तऽ एकटा दरभंगासँ कुशेश्वरके बीचके रूटके जतेक गाड़ी अधिकतर जाहिमे सबटा निजी छै, BRT बस किछु चलै छै, तकर बाद पूरा निजी बस चलै छै। लोकके एतेक लम्बा क्षेत्रमे दिशा एकेटा तऽ नहि छै, दिशा तऽ बहुत दिश बहुत छै। जे परिकल्पना भऽ रहल है ओ सिर्फ शहर ले भऽ रहल है। मेट्रो चलेगा, ये चलेगा, ठीक छै, शहर तऽ बहुत आवश्यक छै सुन्दर बनेनाइ, लेकिन ताहि दुआरे ग्रामीण क्षेत्रके उपेक्षित कऽ देल जाय ओहो नीक बात नहि छै। एतौ एकटा सुचारू ट्रांसपोर्टके व्यवस्था सरकारके तरफसँ हुअके चाही। अहाँ कई जगह पर देखबै जे अलग अलग राज्यमे चलियौ, जे राज्यमे पहिलेसँ ही छै, अहाँके ओहिठमा भेटत जे एकटा लाइन बनल छै 10 पंचायत 15 पंचायत, ओहिमे ट्रांसपोर्टेशन भेटै छै। एहिपर सोच, एहिपर किनको कोनो चर्चा परिचर्चा कहियो। कांग्रेस के सरकार कर्नाटक में छै और कर्नाटक हम घूमल छी, रहल छी, लगभग 1 महीना रहल छी। ओहिठमा बहुत नीक सुविधा हम देखलियै। तऽ हालाँकि ओहि समयमे हम पत्रकारिता नहि करैत रही, तऽ कोनो वीडियो फोटोज तऽ नहि उपलब्ध यऽ, लेकिन हम ओहिठमा देखलियै, हमरा नीक लागल। ई अहाँ कहलियै, मानि लिअ ई दोसर अहाँके प्रमुख काजमे सँ एक रहलै। ई तेसर जे सबसँ इम्पोर्टेंट, जे अहाँ कएटा विद्यालयके सृजन कऽ लेलियै, नव सृजित आ बन्द कऽ देलियै, तऽ सृजन कथी लए केलियै नव सृजितके? आ सृजन कऽ कऽ बन्द कऽ देलियै एहि दुआरे जे कहलियै जमीन नहीं मिला। तऽ पहिले सोचितियै ने। हम तऽ पहिले कहलहुँ जे सरकार बिना प्लानिंगके चलै छै। पहिले हम जमीनके व्यवस्था करबै तहन ने घोषणा करबै विद्यालयके, से नहि भेल छै। ठीक। दोसर जे शिक्षण संस्थान जते भी सरकारके छै बेनीपुर, ओहिमे एगो खेल 2-3 साल खेलल गेलै, हम इस स्कूल को रेड कर दिए, हम उस स्कूल को रेड कर दिए, हम वहाँ रेड कर दिए, हम यहाँ रेड कर दिए। रेड करने से तो कहीं भी शिक्षण संस्थान में कोई फर्क नहीं पड़ा, पढ़ाई की के स्तर में कोई फर्क नहीं पड़ा। चूँकि छै की परिस्थिति जे बुझऽ तऽ पड़तै ने जे आखिर किया बच्चा नहि पढ़ि पाबि रहलै हन ढङ्गसँ सरकारी स्कूलमे। अहाँ दिल्लीमे देखने हेबै जे जतेक कोनो भी सरकार रहलै, हम कोनो व्यक्ति एकटा पर्टिकुलर सरकारके आइसँ गप नहि करै छी, हम पहिलुको सरकार सब जे रहै, चाहे ओ जे टाइममे केन्द्र शासित रहै तहू टाइममे, जे टाइममे पहिला सरकार मदन लाल खुराना जीके बनलनि तकर बादोसँ देखलियै म्युनिसिपलिटीके जे इवन म्युनिसिपलिटीके दिल्ली म्युनिसिपल कॉरपोरेशनके जे स्कूल छै ओकरो पढ़ाइ अपना एहिठुमका कोनो प्राइवेट स्कूल जे अपना जिलामे ओहिसँ खराब नहि छै। ई छै भावना। अहाँ शिक्षकके दुश्मन नहि मानियौ। ठीक। ओ गुरु छथिन। चारिम भऽ गेलै। ओ बहुत आवश्यक छै जे पहिले शिक्षा केना पटरी पर एतै, या तऽ अहाँ शिक्षाके पटरी पर आनियौ आ या नहि तऽ देखावा बन्द कऽ दियौ। ठीक। सिर्फ रिवेंजके दृष्टिकोणसँ हम ककरो लग चलि जेबै, ककरो तंग करबै, ककरो एहिसँ शिक्षा नहि सुधार सकै। अहाँ ओहिठमा जाकऽ हुनको किछु दिक्कत हेतनि ने, हुनको किछु बात भऽ सकै छनि ने। अहाँ बच्चा, शिक्षक, अभिभावक तीनूके बात तऽ बुझि सकै छियै। ताहि हिसाबसँ एहन तऽ हेबाक चाही ने जे सहीमे क्वालिटीके शिक्षा ओतहि भेटै हमर बच्चाके। पहिले जतेक कांग्रेसके समयमे उच्च विद्यालय सब छलै, अहाँ गौर करियौ जे 10th जे पास करै छलाह हमर सभक अभिभावक सब, मने पिता बाबा, ओहि टाइममे कहाँ रहै पब्लिक आ प्राइवेट स्कूल। गाँवके मिडिल स्कूल आ गाँवके हाई स्कूल बस ओहिमे। आ एक से एक एडवोकेट, एक से एक IPS, एक से एक डॉक्टर सब निकलल छथि। भावना रहै, ओ आनऽ पड़तै, बहुत आवश्यक छै। आ प्रायोरिटी ककरा अहाँ 1 2 3 4 एकरा अहाँ प्रायोरिटी नहि बनायब। अहाँ 5टा पुछलहुँ हँ, हम तऽ कहि रहल छी घनेरो छै। ई 5 प्रमुख काज भेलै। स्वास्थ्य जे छै इहो बहुत आवश्यक छै। ठीक। एकर हम अहाँसँ जिक्र कऽ चुकल छी पहिले, ताहि दुआरे एकर जिक्र नहि करब पूरा विस्तारमे, लेकिन सिर्फ एते बतायब जे ओहो आवश्यक छै, ओकरो लए। लेकिन एहि चीज पर मे हम एकटा चीज राखब जे मानि लिअ ई चुनावके समयमे जतेक भी उम्मीदवार कहियौन, दावेदार कहियौन, सब गोटा एहि प्रकारके जिक्र करै छथिन। एखन एतेक दिन 2टा पार्टीके तरफसँ तऽ बेजा 2टा भेलै, एकटा गठबंधन, एकटा महागठबंधन चुनाव छल। एहि साल एकटा आओर नवका जे छै से पार्टी आबि गेलथि यऽ, जन सुराज, ओहो एहि प्रकारके चर्चा करै छथिन। हमसब ग्राउंड जीरोसँ जखन रिपोर्टिंग करै छी, विभिन्न लोक सबसँ जखन ओपिनियन लै छी, ओहिठमा ई चीजके चर्चा सेहो चलै छै जे मानि लिअ ई चीज सबके चर्चा चुनावके समयमे सब गोटा करै छथिन। तऽ हम एते घुमा कऽ नहि, सोझे सवाल एकटा ई राखै छी जे मानि लिअ ई लोक अहाँके वोट देतथि, अहाँके चुनतथि की? देखियौ, हम पहिलेओ अहाँके बतेलहुँ जे जे सत्तामे छै आ एक बेरसँ नहि छै, लगातार आबि रहलै, ओ की कहै छथिन एहिसँ हमरा बड्ड सरोकार नहि यऽ। ओ मिथ्या बजै छथि। ठीक। लगातार बाजि रहला हन, आगुओ बजै छथि, फेर लए बजता। हम अपन बात कहि सकै छी, अपन स्थितिके स्पष्ट करै छी। हम नहि चुनल गेलहुँ, कनिए लए दुर्भाग्य, लेकिन हम ई विश्वास दियाबै छी जे फेर अहीं आयब आ हमरासँ ई जँ जनता जनार्दन जनता मालिकके आशीर्वाद भेटत तऽ अहाँ हमरा सङ्गे फेर बैसिके एतऽ इंटरव्यू कऽ लेब आ अहाँ हमरा मोन पाड़ब जे अहाँके हम ई ई बात पुछने रही, अहाँ ई हमरा कहने रही, अहाँ अपना वादापर नहि टिकलहुँ। हम तखन अहाँके जवाब। अखन हम एहि दुआरे ई परिस्थितिमे नहि छी जे हम तऽ एबे नहि केलहुँ हन, तऽ हम केना ई बात कहू जे के की कहलनि, आन की कहला। अनकर बात नहि, हम अपन बात कहै छी जे हम 100% अहाँके ई बात विश्वास दियाबै छी जे हम जे बात अहाँसँ केलहुँ हन ओ ओतबी बात केलहुँ जे सम्भव छै, जे नहि सम्भव छै। अपना बेनीपुरमे कांग्रेसके कोनो एहन एकटा काज कयल जाहिके मानि लिअ उदाहरणके तौर पर मे जे छै से देखा कऽ आओर चर्चा कयल जा सकैए? बेनीपुरमे नया की भेलै हन? कांग्रेसके जे रीजन रहै, जे टाइममे कांग्रेसके एहिठमा सरकार रहै बिहारमे, जखन आखिरी सरकार गेलै ताहि सब की बहुत बेसी बेनीपुरमे देखलियै हन? एक आधटा सड़क चौड़ा बेसी भेलै हन, तकर अलावा हमरा कहू जे की की भेलै हन? एकटा पब्लिक लगमे एहिना पब्लिक ओपिनियनमे शायद ओ वीडियो एकटा रील्सके माध्यमसँ हमर सेहो बहुत चलल छै, ओ कहने छलथि यऽ जे बिजलीमे सुधार भेलै, सड़क गामे गामे बनलै, शौचालय जे छै से हर परिवारके भेटलैए। तकर बाद एखन मानि लिअ नीतीश जी मुख्यमंत्री छथिन, श्री नीतीश कुमार, ओ जे छै से विभिन्न योजना अनलखिन, बिजली फ्रीके देलखिन मानि लिअ। तकर बाद जे छै से एखन जीविका दीदी सबके जे छै से 10-10 हजारके टका एकटा घरेलू उद्योग शुरू करबाक लेल सेहो देलखिन। तऽ ई पूरा जे छै से एहि चीजके कई प्रकारसँ देखै छी। अहाँ कोन प्रकारसँ देखबै एकरा? चुनावी रेवड़ीके अलावा किछु देखबै? ओ एहि दुआरे कहि रहल छी जे जे नीतीश जी चारिम बेर सत्ताके सुख भोगलखिन, ओ 400के एहि 2 महीना पहिले 1100 कऽ देलखिन। ई जीविका दीदी आइ बहाल भेलखिन हन? ई तऽ बहुत पहिलेसँ चलि रहल। तऽ आइए स्मरणमे आयल सब? देखियौ, सजग सब छै। ई बात बड़ी नीक कहलहुँ। हालाँकि हम आगू जे पॉडकास्ट करबनि सत्ता पक्षसँ जिनकासँ, तऽ हम ई चीज जरूर पुछबनि जे ई की चुनावी रबड़ी छियै। तऽ ओहि चीजमे एकटा चीज आओर आबै छै जे अहूँ सबके पार्टीके तरफसँ एकटा चलि रहल छै माय बहिन योजना, फेर अहू परमे कहल जा सकैए जे इहो चुनावी? हम तऽ कहै छियनि जे कहियौ ने दिल्लीमे की भेलै, फेर ओतऽ जे कहलखिन तऽ रेवड़ी किया नहि बटलखिन? जँ हमरा ओ कहता दिल्लीमे तऽ जे छै से मानि लिअ सब गोटा अलग अलग चुनाव लड़ल छलखिन, ओकरा बिहारसँ कम्पेयर नहि कऽ सकै छी। कमो बेस अलग लड़त कि सङ्गे लड़त छिया तऽ इएह ओतौ ने अलग केना लड़लखिन जदयू आ भाजपा? दिल्लियोमे सङ्गे लड़ला हँ, गठबंधनमे चुनाव लड़ला हँ, अलग केना लड़ला? ई केने रहथिन ने नरेंद्र मोदी जी जे 2500 अगर हमारी सरकार दिल्ली में आती है तो 2500 रुपया महीना हर एक महिला के खाते में जाएगा। अखन तक फाइले ताकि रहलखिन रेखा गुप्ता। लेकिन सेम सेम योजना उत्तर प्रदेश में सेहो भेल रहे। नहि, अहाँके यह योजना महाराष्ट्र में सेहो घोषित भेलै, सेहो भेल रहे। नहि भऽ रहलै हन इम्प्लीमेंट, किया नहि भेलै? हम तऽ लिखितमे देलहुँ हन, जे स्टेटमे हम जे घोषणा केलहुँ हन, हम राइटिंगमे अहाँके दऽ रहल छी। अहाँ पता कऽ लिअ जे ओहि हर स्टेटमे हमर लागू यऽ कि नहि। हम दऽ रहल छी कि झारखण्डमे हम दऽ रहल छी कि नहि, कर्नाटकमे हम दऽ रहल छी कि नहि, हम हिमाचलमे दऽ रहल छी कि नहि, अहाँ पता करू ने। हम दावासँ कहै छी, जतऽ हम घोषणा केलियै हन ततऽ हम लागू केलियै हन। हम एतौ दावा करै छी जे हम जे घोषणा केलियै ओकरा हम लागू करबै। ई सब ई दावा नहि कऽ सकै छथि जे कहि रहलखिन ओकरा लागू कैये देता। जँ से करितथिन तऽ अपना सब आदमीके खातामे 15 लाख कहिया नहि आयल रहितै, 2 करोड़ लोक नौकरी कहिया ने अपना सबके भेट गेल रहितै। ई जे कहै छथिन ओ करै लए नहि कहै छथिन, ई कहै छथिन बस वोट आनै लए। हिनका कोनो तरहे सत्ता चाही। आ हम एहि पक्षमे, मने हम जते गप कहलहुँ, हम जे चीज करैमे सक्षम छियै, जे कऽ पाबि रहलियै हन, ठीक, वएह चीजके अपना घोषणा पत्रमे आनलियै। वएह हमर योजना छी, वएह राहुल गांधी जीके योजना छियनि, वएह तेजस्वी यादव जीके योजना छियनि। दोसर बात जे सरकारमे जे बैसल छथि आ आइ चुनावके महीनामे आबि कऽ, आइ अहाँ 4 बेरसँ सरकारमे छियै, 400 जहिया पकड़लियै शुरू केलियै तहियासँ आइ तक अहाँ 400 पर, अचानक 1100 मोन पड़ल। एते दिन कतऽ छलियै? चूँकि हमर 2500 अहाँके 1100 तक आबै लए मजबूर कऽ देलक। चलू, ई कतहु ने कतहु पब्लिकोमे ई बातके जिक्र छै, ई बातके जिक्र छै। चूँकि हमरा सबके पब्लिक ओपिनियनमे जे छै से ई सब चीजके बात आबैत रहैए सामने। आब आबै छी अपना बेनीपुरमे, चूँकि विचारधाराके तरफसँ माननीय वर्तमान विधायक जी छथि विनय चौधरी, हुनकर अहाँसब एंटीमे छी। हुनकर ई 5 सालके कार्यकालके अगर अहाँके रेटिंग दैके इच्छा हुए, मानि लिअ 10 पॉइंटमे सँ कतेक पॉइंट अहाँ? ओ अपने रेटिंग देने छथिन विधानसभामे ठाढ़ भऽ कऽ। 61,000 जनता हुनका एगो बाघ चुनि कऽ पठेलक आ विधानसभा तक पहुँचैत पहुँचैत ओ बिलाड़ि भऽ गेला। हुनका हम की रेटिंग देबनि? ओ तऽ स्वयं साबित कऽ चुकल छथिन जे ओ बिलाइक बच्चा छियै। रेटिंग तऽ ओ अपने लऽ लेलखिन, तऽ हमसब की रेटिंग देबनि हुनका? हमसब के होइ छियै रेटिंग? ओ तऽ स्वयं लेने छथिन रेटिंग। बहुत फर्स्ट क्लास एकटा बहुत सुन्दर घर बनेने छथिन बेनीपुरमे, जाहिमे ऑफिस चलै छै, जनताके काज होइ छै। जे कहने रहथिन जे 5 साल पहिले जे जहन चुनाव रहै तऽ कहलखिन हम बेनीपुरमे घर बनायब आ एतऽ रहब। रेटिंग तऽ जनता देथिन ने। ई घर वाला जिक्र एहिसँ पहिने हमरा उठल यऽ, शायद कमल सेठ जी के हम बातचीत करैत रहियनि हुनका संगे तऽ ओहो ई चीजके चर्चा करने छलखिन। जिनका जिनका लग ई चर्चा ओहि टाइममे केने हेथिन सबके स्मरणमे हेतनि। कमलो सेठ जी ओहि टाइम चुनाव लड़ै छलखिन लोजपासँ, हुनको स्मरणमे हेतनि। सबके ई बात बुझल छै जे ओ घर बनेथिन। हमरा तऽ इहो केओ कहलक हँ शायद बनेलखिन बेनीपुरमे कतहु घर, अहूँ सबके जानकारीमे अछि? हमरा सबके तऽ एहन प्रकारके जानकारीमे नहि यऽ। नहि, हमसब ताकि रहलियै कतहु बनेने हेथिन, कहलखिन तऽ बनेने हेथिन। मतलब बताउ, एहि तरहक बात कऽ कऽ एगो अपनाके स्वयंके हम सत्ताके विधायक, इहो नहि जे विपक्षके विधायक, सत्ताके विधायक, ओहि क्षेत्रके जे क्षेत्रमे एक से एक मने एहन लोक, विद्वान लोक सब एहि क्षेत्रके प्रतिनिधित्व केने छथि, आ ताहि क्षेत्रक विधायक एहि परिस्थितिमे भेटत विधानसभामे, ई बड़ा दुखद छै। मतलब कटाक्ष जबरदस्त जे छै। नहि, ओ स्वयं के कहने छथिन, हम नहि किछु अपना तरफ से कहलियै। हम बिलाइ के बच्चा हैं, बात नीतीश बाबू जहाँ उठा के रख देंगे बात रखलहुँ, हम कोनो कटाक्ष नहि। एखन क्षेत्रमे अहाँ सब जाइ छी जनसम्पर्क करै लए, ओहिमे कोन एहन मानि लिअ बात छै जे बेर बेर हर जगहसँ सामने अहाँ सबके आबैया जे एहि प्रकारके समस्या छै आओर निदान नहि भऽ रहल छै? चूँकि हर व्यक्तिके एकटा विश्वास होइ छै जे अगर कोनो जनप्रतिनिधि ओहिठमा जाइ छथिन तऽ ओ अपन किछु शब्द जे छै से हुनका लगमे बातचीत कर अपन ओ समस्याके जे छै से साझा करै छथिन। समस्या तऽ अपार लागल छै। हम ताहिमे किछु एहन हेतै जे सब समस्याके एकटा मूल जड़ि अहाँके बता दै छी। हर समस्याके अलग अलग व्याख्या केनाइ ओहिसँ बेहतर यऽ जे अहाँके हम एकटा बात बता दै छी जे पब्लिकसँ आबै छै आवाज, जे जनता जनार्दनके बीचसँ आबै छनि आवाज, जे भ्रष्टाचार एहि सीमा पर एहि सरकारक छै, एहि क्लाइमेक्स पर पहुँच गेल छै जे एक व्यक्तिके जे मने जकरा अपना सब की कहबै, एगो वृद्धा पेंशन, एगो रानी लक्ष्मीबाई योजना, एगो आवासीय, एगो रसीद ई नहि कटि पाबि रहल छै। ई भ्रष्टाचार एहि क्लाइमेक्स पर जा चुकल छै। मने अहाँ एक बेर घुमि कऽ अहाँ देखियौ जे की स्थिति छै चरम पर। यदि अहाँ सबके सरकार आबै छै तऽ ई सब समस्यासँ आदमी जे छै से निदान पाबि जेतै? प्रयास तऽ हमर सभक 100% रहतै जे एहि समस्यासँ निदान भेटै। ई बहुत आवश्यक छै, बहुत आवश्यक छै। जे पब्लिक देख रहल छथि, मतदातो छथि, अहाँके किछु संदेश देबऽ चाहै छियनि या किछु संवाद अहाँ कहऽ चाहै छियनि सीधा? हम तऽ करबद्ध एकेटा बात कहबै जे एक मौका एते बेर देलखिन हुनका सबके, एक बेर हमरो सबके मौका दौथ। हमसब जतेक बात अहाँसँ एते कालक वार्ता भेल बहुत नीक लागल, आ हमसब 100% एहिपर कोशिश करब आ विश्वास हम कहै छियनि राखौथ, एहिपर खरा उतरी, हुनका शिकायतके मौका नहि भेटनि। चूँकि जनसेवकके काज छियै जे जिनका ले चुनल गेलखिन, हुनका द्वारा चुनल गेलखिन, तऽ हुनके काज पहिले आवश्यक छै। हुनका समस्याके निदान हुनकर केनाइ सबसँ प्रायोरिटी पर हेबाक चाही, जाहिमे हमसब प्रयास करब जे अवश्य एक एकटा समस्याके निदान करी, जे सम्भव होइ, विधि सम्मत होइ। बहुत नीक लागल। एखन हमसब बातचीत करै छलहुँ हन 80 बेनीपुर विधानसभा क्षेत्रके 2020 मे जे छै से चुनाव लड़ल छलखिन यऽ। चुनावमे बेशक जे छै से मानि लिअ जनता किछु कम जरूर विश्वास केलकनि, लेकिन विश्वास बहुत रास केने छलखिन यऽ। चूँकि ओहि समयमे 54,826 वोट जे छै से प्राप्त भेल छलनि। एहि साल फेरसँ जोर शोरसँ अपन दावेदारी पेश कऽ रहलखिन यऽ। हालाँकि पार्टीके तरफसँ एखन घोषणा नहि भेलैए उम्मीदवारके रूपमे, तथापि सब दावेदारी सबगोटा अपन अपन कऽ रहलखिन यऽ क्षेत्रमे। ई पूरा बातचीत चूँकि हमर सबके बातचीत अहाँ सबके लेल लऽ कऽ आबै छी ताकि अहाँ सबके चुनावमे एकटा उम्मीदवारके चुनाव करैमे बढ़िआँ रहत। हर पहलू परमे हमसब बातचीत करै छी, अहाँ सबके चुनाव करऽमे बढ़िआँ रहत। तऽ चाहब ई वीडियो अहाँ सबके केहन लागल कमेंटमे अवश्य बतायब। सङ्ग सङ्ग जँ कोनो अहूँके मोनमे प्रश्न हुए तऽ कमेंटमे जरूर बतायब। फेर हमरा सबके जँ आगू भेट घाँट हैत, बातचीत हैत, तऽ हमसब ओहिठमा हिनका सङ्ग सीधे पूछब। एहिके सङ्ग आब आज्ञा लेबाक समय भऽ चुकल छै, तऽ चाहब सब गोटे वीडियोके शेयर कऽ लिअ आ जे गोटे चैनल परमे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, फॉलो कऽ लिअ। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय हिन्द।